लाइन अबै है तऽ पंखा के स्विच फट दबर दऽ दै छी आ लाइन कटे है तऽ ई पंखा के डोलबऽ लगै छी। इहे करते करते भरि दिन कटि जाइ। फायदा कते कर रही के करे लगी है आय बैठू। आइए पंखा बंद कइने छै, बेना डोलबी छियै, कते कंजूसी छियै। सौतीन आँखि में मारा छाड़ि देने है कि लखवा मार देने हो के लाइन ही कटल से सुझाई नहीं हो का देने कंजूस है हमरे घर के खा के मोटाल चाम कंजूस गे भविष्य। अहाँके कमाइ खाइ छी, अपना बाप मदारी कमाइ खाइ छियै। बाप मदारी खाइ छियै, माछ मास बने तऽ नहि अबै छै चाटा लागी कहियो ने नहि। एगो दूगो बुटी खा लै छी, चलि जाइ छी भऽ गेल। बिलाइ में रमा जी के म्याऊ अखनी पंखा लागी उलहन फट दबर दऽ देलियै ग। गर्मी लगै है तऽ इहो रखने छी, इहो रखने छी, एगो कूलर ओही नहि रखने छी। कहाँ है कूलर देखाउ तऽ। किनबै है नहि केना कहै छी है। ओ बात छोड़ि दियौ ने, बड़ाई कनिका नहि करू अपना घर के। बड़ाई करऽ में कते चालुक छी। हे जाने से उठ के भाषण करती तऽ गरम से लोक मरे ही के आ बजबी है कर कर। ये यहाँ के पंखा नहीं बेसी तेज चली नहीं तऽ चलि आयल छी। एना नहीं बाजू हमरा पर झरक के। हमर बोलिए एहने है करैक के, बुझली कि ना? तऽ हमरा बोलिए एहने है। तऽ नहीं बैठू हमरा घर, हमरा जब झगड़ा भऽ जाए झूठे के आ तऽ बेटा के जानते छी एको थप्पड़ बैठा देब तऽ उठ नहीं सकब। अहीं के मारब ना तऽ अहाँ उठ नहीं सकब। चल जा जे एहन बात बजले तऽ चल जा। कथी या अहीं लागी पंखा चला दू, बिजली बिल अहाँ हमर भरि दै छी आँय? बाप रे बाप, अब अहाँ लढवा नहीं रही नहीं तऽ हमरा सबके नाम छी महंगी। ए साँय तो कमा के तोरा देने हो दू नहीं आए छमकी। हमर बियाह होती ने जहिया हमरा ढोआ के कमी नहीं रहती। तऽ तहिया तहिया हम मरब कि जियब से हम जानै छी आँय? ही ना बूढ़ में ढुरारी करै छी। कथी है सब कथी ढेर कर छी तोरे जे काची अत बेटा के छी अच्छा अच्छा मने छ लाग। हम कोला लागू छरा छोरी में आय। तऽ केना है केना एना या मां या पतंग के दे गेल जाय। कनको जैसे तोरा मार छी तऽ तोरा बड़ी जैसे लागि जाय जो लगी नहीं यहाँ के मार छी ना। गेलियै से आय चुचिया छी जान दाइ खोजी थो के। हम नहीं जाय छी, हमर दाइ नहीं खोजी। तऽ बेना हौक दू हमरा लू। आ के नौकर नहीं छी फेको के। जमा के लई नहीं तऽ पंखा नहीं चले बेना डोलबी। कतऽ आइल नहीं नहीं आइल तीन पर डाल ना, तीन पे। तऽ ले तोरा बाप के या जीरो पर खाइला डाल दे, तीन पर या है सबसे एक, फर्स्ट दू, में। तीन। हां या चौथा तीन पर। पर। या सौ तीन वाले तीन बा। देखी ता दुइया पर ही देखी, दुइया पर देखी। तऽ ले तीन पर ले। चल ना तोर बाप के मुड़ी गिन गिना लो। या मां हम सच्चे में लेन कट के लेन के कटल नहीं है पुरिया दादी का देना घोला छी बियाह होता ससुर में बास कर सकब। तऽ बास नहीं कर नहीं। आज का सास खबर। सीधा भोर में 4 लाठी आ साँझ में 4 लाठी आ रात में 10.5 लाठी सीधे जय बा। घरी मसोर तभी हम। आ तोरा मसार दे तो सीधे। अहाँ देखा तभी ससुरा में। अपने भाई जरा करा देबा तो देखबो नहीं। कैला अहाँ अपना भाई जरा कैला करै। हमर भाई बड़ चिकन है कहली हे ये सी सब हमरा घर में लागल। कहाँ पे चल देखाओ तो देखाओ ना, कहाँ? सौती नहीं रा में ई ससुरा हबे कोई नहीं तो अपन ओने बैठल छी गर्मी गुमार में। कते चलाक है देखी छी। त चलाक नहीं रहू हमर भाई जे अबैत रहे त केना हजारी पंच ठेक दै छी त बियाह नहीं कर। ठकी छी मंगनिया में घर समय ठलगी रे देश में भिड़ल त हमरा घिन लागल लगल घमाई रही देश में। बाप रे बा गे सौतीन अपना त 4 दिन बा 1 दिन नहाय छे हमरा भाई के कहै छी घमाइल रही है लाज नहीं होई कोनो कतन। हम 3 टाइम नहाय छी, रात में बेरिया टाइम में भोरे भोर आ पूजा पाठ करै छी। आ हाँ? का करै छी? नहीं तू त संस्कारी पुतहु बनबे त हमरा घर में कले नहीं एते बड़का मूर्ति में एते भगवान है दिन रात आरती देखबैत रहियै हमरा भाइयो के देखै। भागो ऐसा चिकना के जे बजी हबे बेकारे बैठ रहली यो। या सौतीन तोरा कथी हम नौता देने छल से या हमरा पंखा के हवा खो आय अपने लग छी छक भाग ना आँख गुमरी छ हमरा पर चीरा लेब हम चलि अबे तिल बिखनिया सीधे रहे टप टप के लोल पटकबै तो। आब दीदी दीदी पंखा हम काटे लगैली गो नया लगा ले ने। हां नया है आइए लगल है। काल्हि लगैली आइ न काल्हि लगैली आइ। काल्हि है आइ कनिया हवा दै हो। ये दीदी पंखा है त हवा नहीं देतै हवे लागी त हम पंखा लगैली हन। हां कनिया दैत होतो हवा बड़ निक लगैत होतो हवा में सुतऽ में ना। हां हम एकदम बिंदास सुतै छियै आराम से। पंखा के चलते हम अपना घर वाला से 1 महीना से लड़ै छी बुझलियै, तब हमरा किन देलक ओहो पंखा। हम बड़ बर्दाश्त कैली कनिया, हम बड़ बर्दाश्त कैली। देखै छौ पत्ता के ई बेना बना के हम छी आ हमरा घर में मर्दाबा पंखा नहीं लगा दी हमें। ये दीदी पंखा नहीं लगाएब ना तो गरम से मर जाए, कथी ढवा मरब तो लाद के ल जाए। सेहे बुझो ना हमर कोर फुटा बात नहीं बुझै है, बाप के नहीं चिन्हता लेकिन पैसा के चिन्है है। My गे my एना में तो मर जाए दीदी, कते मक्खी चूस छी पैसा के। हे कनिया छोड़ा ना कनिका पंखा चलाब न, देखी पसीना पसीना भऽ गेल हम। आँखि में मोतिया बिन छला हलेन कटल से नहीं देखै छियै। लाइन कटि गेल है? कटि गेल है लाइन, नहि तऽ हम चला देने रहती तऽ गर्मी में हम मरती। दूर तोड़ के तऽ हमरा पसीना से मरल जाइ छी। है चलै है तऽ कनि बोलै है। हेतै हम बोलायब। हम तोड़ के चलि आयब। आबि के? हाँ, आबि के रहनी। हमरा घर में पंखा नहीं लागल है, हम पंखा के हवा लिअ लगे हम आबि की। ये दीदी है सब दिन नहीं आयब, कहियो कहियो मात्र आयब। ओते बिल फेन के भरतै? अहाँ सब दिन हवा खाइ चलि आयब। माय गई माय गई, कहाँ केकरो हम देखै छी? हमर पंखा बिगड़ि गेल, हम गर्मी से हम मरि गेली। केकरो नहि देखै छी गोठरा में हम बाबू। कते नीक लगे है। सार बेटी सब झूठो के पंखा के आदत लगा ले। अर्जुन छियै ये बौआ? नहीं, वो नहीं गेल का अर्जुन। ये बौआ, ये कनिका हमरा घरे चलू तऽ। भाई, हम आके घरे नहीं जाए। ओना टोला के लोग सब देख लेते तो बेकार में गलत सोच लेते। हे बदर खसुआ, ओहि लागी नहि कहलो, बुझलिही ने? हमर पंखा बिगड़ि ओहि लगा सरियाबऽ लागी चलऽ लागी। वही तो हम मिस्त्री छी जे हमरा कहै छै जाय। ये जो ना। ये तार है टूटि गेल ऊपरी में का, बुझलियै? उहे जोड़ि देब। कनिका चलू ने, बड़ गुमार लगैया। एगो फेविक्विक कीन लेब 10 रुपया में आ दुनू तार में तार सटा देबे आ ओहि पे एक बन चुआ देबे, भऽ जाय। जाओ। तऽ चलऽ लगतै? हाँ। ये चलू ने कनिका, कह दू, डर लगे वैसे देख कऽ, मरि उड़ जायब कोनो। नहीं, तोरा मरे के डर होई तऽ हमरा नहीं मरे के डर होत गाय? ये मरल छी कि बरल छी अहाँ? एगो तार देख कऽ डरै छी। सार के बेटी अइला से गेली कि नहीं गेली? हमर दिमाग कैला बेकार में चटे छे? ये दिमाग नहीं अहाँके हम चटै छी, बुझलियै? उहे कहलक यहाँ तार सरिया दिअ लागी तऽ कहबै हमरा दिमाग के चाट लेलियै। माय के माय, बड़ पची। 2000 रुपया हाउ। कथी करबै 2000 रुपया लऽ कऽ? ठीक करना लगतू 2000 रुपया। रे भाग बदर खसुआ, 2000 में छी हम पंखे के ना धोरा, हम ठीके करा लेब, हम मिस्त्री ला चल जाएब। बे तऽ कैला अइले अइले सुथनी ला? मिस्त्री अइला जाके छल तऽ ओनरे से ओनरे चलि जेतै। नहीं रुकले कैला अइला? भाग जाके सार बेटी गाछ वृक्ष में जते बैठे हवा खतै से नहीं तऽ जाइए पंखा तऽ एसी ठीक करबे लागी। साई के विदेश में कमाइत कमाइत पसेना छूटैया आ ये बासमती बनिया अपने तू। भाई भाग। हमरो टोला के आदमी सब कते पंखा पर पंखा सब किनी है। आब गर्मी है तऽ गर्मी में कनी गर्मी नहीं लगतै तऽ जाड़ लगतै। कते निमन हवा बही बाहर में, कनिको मने नहीं करी घर में बैठा जाके। तऽ पंखा सब किनी तऽ एसी कूलर सब। घर में रहाइए एको रत्ती हमरा के दे के दे। चदरा तऽ बुझाइ छै जेना धीप के लाल भऽ गेलै आ ओहि लाल हमर मुँहो लाल भऽ गेल हबा। ओ दादा दादा, दियादनी सबके घरे जा जाके पंखा के हवा लैत लैत आदत लागि गेल हबा ने। घर में एको रत्ती रहके मन नहीं करैया। एगो घरे गेलियै तऽ कहै छै लाइने कटि गेल। बजर खसौ निकलि गेलै तऽ आ यो भी मर्दाबा नहि तऽ कहै छै पंखा किनऽ लागी पोल्हा के आ कहीं जे कहि देलकै नहि किनबो मौगी तऽ मार चटे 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 गालमे गाल लाल कऽ देबै, जेहन हमर लाल भेलै तेहन। बाप रे बाप, कते गर्मी बढ़ा देने है। भैंसी सब बुझाइ रौदा गेल है। जाइ छी बाहर, पानी में बुलका दिया। ए ए ए बच्चा खसू, तू पहरमे भैंस केला खोलै छी? अखनी जे बिचाराबा। गे सार के बेटी गे, चराबऽ नहि लऽ जाइ छी, नहाबऽ लऽ जाइ छी। ए, उ छोड़ू, उ भैंसी एक घंटा के बाद न होतै। पहिले ने सुनू न। कथी? घरवाली जे नहा गेल हमरा नहि सुझाइयो। नहैले है तऽ बढ़िया बात है ना। जाइ छी भैंसियो के नहा दैला, हमहूँ नहा लेब आब। टाटी वाला देखी, घाम से नहायल छियै, देखै छी घाम से। आय। आइ करै छै ये नियानो, कथी कहै छै नियानो। पंखा लागे न कीन के मार्केट से। तू भाई कथी पंखा? जो ने गाछी में बैठिए। गाछी में बैठिए? हाँ, जो ओहि लए बैठ रहिए, जो हम अबै छी नहा के। तेरा करही घर के बेटी पुतोह जदि गाछी में बैठ तऽ कतऽ बैठबै? आसमान में बादल पर? रे कोर फुट्टा, ओइ जे हवा नहीं चली, अखनी साफे गुफ कैने है। तऽ जतऽ हवा चली ततऽ चलि जो। करही बा, पंखा जे रहती घर में नहीं तऽ हवा रहती अपना पास में, जखनी मन होती तखनी एना के बटन दबा देबै आ हवा एकदम फिनी नी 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 नी। हाँ, कते दिमाग खाओ। हवा कते फिनी नी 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 आ धौआ कते से गिनी नी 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 नी। टाटी वाला देखी, फेर हमरा बात नहीं कचर यो। ई अइतै भैंसी के दूध से आ ओतही से पैसा जे धैने छी ना घर में, ओहि लऽ कऽ जाओ आ कीन के लाउ। कीन के ला कहाँ दून? अब उ बीमारी होती तऽ कतऽ तोरा बाप के बपौती पर से ओकर इलाज करबै? भैंसी चटे चटे बीमार नहीं पड़े है, साल में बीमार पड़ी एक बेर। हाँ, तऽ साल में कतऽ से लेबी एक बेर? हाँ, तऽ देखल जेतै, अपना नैहरा से पैसा लेबै मांगि के। ओना नहीं होइ है। कहू बीमारी होते आ टंडबर मर के चल जाते तब देखी कोरी बा कतऽ से दूध बेचबै तोहर नौटंकी बढ़ि रहल हौ बुझली हमरा ले बेसी घमंड नहीं कर पंखा गिन के लाग हम मरि रहल छी गर्मी में हम कैला घमंड करब घमंड करै छ तू अरे कारी भेल जाइ छी देखै छी अच्छा हो अगिला गर्मी आबऽ दहिए बाजी ओते गर्मी नहीं है अगिला गर्मी में अथी कऽ देबो नहीं छी बेसी गर्मी रही तऽ हम रही केस कटा लेने हे सुन न एक बात कहै छियौ एमकी गर्मी में पंखा से नहीं लेबही ना ना। तो एमकी गर्मी में तब अगला गर्मी में दोसर बियाह कर लिहे होते होतै होते एनी आतन। अगर पंखा नहीं लेली कीन के तो हम डंका बजा देबो गिन गिन के पूरा टोल में हाँ जो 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 बार तू बाजे ले ले हमरा होते अब टेंशन नहीं दे भैंसी के नहा बजाय दे आ यार जब बाजले तऽ कपाल गंडन फाड़ देबो हम हाँ तो ठीक है रहना उतने पर रात में कनी तू यहाँ घर में तब देखिए हमर नौटंकी ई लिपस्टिक सब जब यह पसीना से जब हमर मेटाइयो ना तोरा देखेबो हम आ के घर में रात में खइहे बई तो लिपस्टिक पर पन्नी मरबा न ले नहीं धोखरतौ तू कैला मजा लै छ तू लिपस्टिक लगेबे चल नहाय चल उठ देखी तो देखी तो रे बजर कसुआ सिरहन्ना के लोग मुड़ी तर में धरी कि गोड़ तर में धरी आय दारू पी के गावे छ पंखा चला के तो नाम करे छ आय लेकिन मुंह जे लगी के तेने चोर बनोरा मौकी काटे क्या मां के गर्मी से बेसी दूध पी ले लिया गर्मी छले बेसी ताई दुआरे जबरदस्त खसुआ गर्मी रहे त कहै छी गर्मी लगे है त पी लै छी ठंडा जाइ छी ठंडा में कहै छी जरा जाइ छी त पी लै छी अखाड़ में कहै छी खेत में काम करऽ पड़िया मौगी त शक नहीं लगे है त पी लै छी कोन महीना कहै छी हम नहीं पीबे तो दारू छुट्टू कहिया आय अब नहीं छूटे तो हम कथी कथी कोई कोई लिंक सब पिया जाए हाँ हाँ लिंक तोरा चाहे 40 गो रही हम दारू पिया के कुत्ता से मुंह में मुतवा दे सबसे बढ़िया रहतो लेकिन तो ये तो हुआ ही है होय है सब हुआनी निकाल देबो हम कहलिए जोल लेबा में खट के दू चार दिन जे पैसा होती से घर में सामान करी लाइब त लखवा वाला के इया ना के उधारी दरी क्या गेली क्या गेली देखिए बड़ गर्मी पड़ा मेरा हाँ। जोरे लोग सब हम ठंडा में त पेट बांध ले हम त नहिरा टाप भ जाए नहिरा में हमरा कथी के कमी हबा कि तोरे चिका तू त घर में मरबे पजरबे भूखे प्यास से पिए के पेट चल जतो त पीहे करी खरी ये सर ठेकेदार का नहीं चलिए अभी रुक बेरिया में कथिया कल के ये बेरिया में लगा देबो के हम लोग ई के दिया गए वे चोर बनोर से कोनो काम नहीं लोग इधर भाग भाग निकाल हमरा घर से कल बिछन्ना के ओना क देली बतर खसुआ तब किया के मुंह में गाय के मार देबो हम बटन लगाता वैसे लोग के घर वाला चिकन है तो कनी प्यार करे के मन करी है बटन ये ना के लोग प्यार से लगा दियो ऑफिस जाए तब तोरा नहीं सिखाएंगे हमरा नहीं सिखा तकरा सिखा जाके आय ठीक है दे त काटो काट होई हो गर्मी में लोग के जाड़ से होई तोरा गर्मीए से होई हो दे लोग के पसीना छूटे हमरा लगता एक रोटी पियोगे हाँ हाँ नहीं छूटे हो जो घर में न तरकारी है न तीमन है न चार है बाप के मूड़ी रात में पका देबो उहे खइहे करैर करैर के भूखे प्यासे हमरो मारबे अपनो मारबे लखवा वाला कहे पड़ते भैया के ओना ई सार बेटी हमरा कौआ लेखा खोद खोद के खा ले महीना मारे गोपी चाँद हे गोपी चाँद मैया तोरा गो भैया बड़ गर्मी है हमरा एगो पंखा चाहिए अच्छा सवा महीना जन्म रे हम दुलरिया जोगिया रे फकीर सुबन में असली घर में के हम सुन लेला के कथी कथी पंखा सुनल होगा पंखा दिया कहलियो होगा हाँ ये हम हवा कहाँ का आयल थी हाँ तो हमरा एगो छोटके पंखा चाहिए, बड़का नहीं। हमर घर वाली बड़ बात कहिए एगो पंखा ला तो नहीं ले लेने छी पंखा तुझे। नहीं, हमरा तो जरूरी नहीं पड़िया पंखा के, वही सार बेटी के चाहिए। केहन चाही छोटका के? सेकंड हैंड की फर्स्ट हैंड? सेकेंड, सेकेंड हैंड कते में दै से? सेकंड हैंड जो है 5,000 में बेचू आ फर्स्ट हैंड 2,000, 2,500, 3,000। सेकेंड हैंड 500 1000 में? हाँ, चोर माल रहेगा। चोरो। हाँ, लोग जो चुरा रहे थे कबाड़ में। कोनो दिक्कत उक्कत नहीं होते? कोई रिस्क नहीं सर, कभी फोन ही तो पकड़ लेता हो। अच्छा ठीक है, तो साँझ में लग के आबा ना। अरे। हाँ। डालिए 1,000 रुपया। 1,000 रुपया? हाँ। अच्छा, ओके। एते बड़का देबो। हे, आ सुन ना, कनी घसाइल बढ़िया अथी कंडीशन के लइहा। एकदम देखल। एगो बियरो दे देबा। लेना उ दिए बे दुनू प्राणी। होते तऽ हम बड़ी छी ला। टायर पंखा तो उ दिए बे। ग्राहक चले ले ताब हम जगत की बात करो, चाहे कोनो फिराक लगाओ बचे ऐसे आया।